जेनाकि बिहार सरकार द्वारा घोषणा भेल छल जे प्रवासमे अर्थात बिहारसँ बाहर कोनो अन्य राज्यमे फसल बिहारक नागरिककेँ राज्य सरकार तत्काल 1000 टकाक सहायता राशि उपलब्ध करबाओत आ ई राशि द्रुत गतिसँ उपलब्ध सेहो करबाओल जा रहल अछि। मुदा प्रवासमे फसल बिहारक लोक बिहार सरकारसँ कोना ई राशि प्राप्त करता वा ई राशि प्राप्त करबाक सही प्रक्रिया की छैक ताहि लऽ कऽ भ्रममे छथि। तऽ आउ एहि समदिया डॉट कॉमक माध्यमे बिहार सरकार द्वारा देल जा रहल ई सहायता राशि प्राप्त करबाक सही आ पूर्ण विधि जनबाक प्रयास करै छी। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। सबसँ पहिने स्पष्ट कऽ दी जे ई लाभ मात्र ओहने व्यक्तिक लेल अछि जे बिहार राज्यक निवासी छथि आ कोरोनाक एहि विपत्ति कालमे बिहारसँ बाहर कोनो अन्य राज्यमे फँसल छथि। एहि सन्दर्भमे समदिया डॉट कॉम अपील करैत अछि जे एहि सहायता राशि लेल ओहने व्यक्ति आवेदन करी जिनका वाकईमे एकर जरूरत अछि। जँ अहाँक सोझाँ कोनो तरहक आर्थिक समस्या नहि अछि तऽ आवेदन नहि करी। हँ, जरूरतमंद धरि एहि योजनाक जानकारी अवश्य पहुँचाबी। तऽ आउ बुझबाक प्रयास करै छी एहि योजनासँ सहायता राशि प्राप्त करबाक सही आ पूर्ण प्रक्रिया। वीडियो जँ अंत धरि देखब तऽ निसंदेह सहूलियत हैत। एहि योजनाक लाभ लेल दू गोट महत्वपूर्ण कागज अर्थात डॉक्यूमेंट के हैब आवश्यक अछि। पहिल लाभार्थीक आधार कार्ड आ दोसर लाभार्थीक नामसँ बैंक खाता। हँ, बैंक खाता कोनो बिहार राज्यमे अवस्थित बैंकक ब्रांचमे होबाक चाही। एहि राशि लेल आवेदन करबाक बहुत सहज प्रक्रिया छैक। केओ गोटे घर बैसल अपन मोबाइलसँ आवेदन कऽ सकैत छी। सबसँ पहिने गूगल क्रोम या कोनो ब्राउजिंग ऐपमे अहाँके सर्च करबाक अछि Aapda dot B I H dot N I C dot in अर्थात double A P D A Aapda dot B I H dot N I C dot in. Bihar सरकारक आपदा प्रबंधन विभागक वेबसाइट खुलिते अहाँक सोझा उक्त योजनाक दिशा निर्देश रहत। वएह पन्नामे नीचा गेला पर एकटा ब्लू बटन दिखाई देत जाहि पर स्पष्ट आखरमे लिखल भेटत बिहार कोरोना तत्काल सहायता ऐप। असलमे ई ऐप इंस्टॉल करबाक छै। एहि ऐपके इंस्टॉल करबाक लेल ओहि ब्लू बटनके छूबि ओके दबा देबाक छै। लगभग 10.5 एम बी के ई ऐप अहाँके मोबाइलमे डाउनलोड होबऽ लागत। ऐप डाउनलोड भेलाक बाद ओकरा इंस्टॉल कऽ लिअ। इंस्टॉल भेलाक बाद जखन ऐप ओपन करब तऽ किछु जरूरी जेना लोकेशन, फोटो, फाइल, मीडिया सन परमिशन मांगत जे लमसम सब ऐप मंगैत छैक। सब परमिशन अलाउ कऽ देबाक छै। परमिशन देलाक बाद ऐपक होम खुजि जायत जाहिमे स्पष्ट शब्दमे आवश्यक सूचना लिखल भेटत। एकरा पढ़ि नीचामे लाल रंगसँ लिखल ओके छूबि देबाक छै। ओके छूबि देलाक बाद ई ऐप अहाँके निर्देशित करत जे आगू आधारक फोटो आ लाभार्थीक फोटो कोन तरहे घिचबाक छै। एहि निर्देशके नीचा दू गोट ब्लू बटन भेटत। हमरा सबके ओहि बटन पर जेबाक अछि जाहि पर लिखल छै पंजीकरण के लिए आगे बढ़िए। तकरा बाद अहाँक सोझा एकटा फॉर्म खुलत जकरा भरबाक छै। पहिल कॉलममे गृह जिला अर्थात अहाँ बिहारक जाहि जिलाक वासी छी से चुनू, जेना हम मधुबनी चुनलहुँ। दोसरमे प्रखंडक नाम चुनबाक छै। तहिना तेसर कॉलममे अपन पंचायतक नाम चुनू अर्थात अहाँ जाहि पंचायतक वासी छी से चुनबाक छै। चारिम कॉलममे लाभार्थीक नाम लिखबाक छै। ध्यान रहए जे नाम अंग्रेजीमे लिखी आ स्पेलिंग वएह लिखी जे अहाँक आधार कार्डमे अछि। नाम लिखलाक बाद अगिला कॉलममे आधार कार्डक आधार पर अपन जन्मतिथि दर्ज करी। तकरा बाद लाभार्थी अपन लिंगक चयन करथि आ तत्पश्चात आधार कार्डक अनुसार पिता या पतिक नाम अंग्रेजीमे दर्ज करी। तकर अगिला कॉलममे आधार नंबर दर्ज करब अनिवार्य अछि। ई फॉर्म भरि लेलाक बाद नीचा लिखल सत्यापित करैके छूबि देबाक छै अर्थात सत्यापित करबाक छै। ऑटो प्रोसेस के बाद अहाँके आधार सत्यापन सफल होयबाक मैसेज भेटत जाहिमे ओके दबा देबाक छै। तकरा बाद एकटा और फॉर्मक पन्ना खुलत जकर पहिल दूटा कॉलम नाम आ आधार संख्या वाला ऑटो फिल रहत। तेसर कॉलममे अहाँके ई चुनबाक अछि जे एखन अहाँ कतऽ छी अर्थात कोन राज्यमे फँसल छी। तकरा बाद चारिम कॉलममे अहाँ ओहि जगहक नाम लिखू जतऽ अहाँ छी। उदाहरण लेल हमरा लोकनि राज्यमे दिल्ली आ स्थानमे मंडावली देलहुँ अछि। तकरा बाद सत्यापन लेल अपन मोबाइल नंबर दर्ज करी। मोबाइल नंबर वएह दी जे अहाँक संगमे अछि, कारण ओहि पर एकटा ओ टी पी प्राप्त हैत। आब ओ ओ टी पी अर्थात वन टाइम पासवर्ड नीचा देल स्थान पर दर्ज करी। तकरा बाद बिहारमे रहल अहाँक बैंक खाताक I F S C number आ खाता संख्या अर्थात अकाउंट नंबर क्रमबद्ध दर्ज करी। फेर नीचा देल निर्धारित स्थानसँ अपन आधार कार्डक सोझ आ साफ फोटो निकालि ली। हम सुरक्षा आ गोपनीयताके ध्यानमे रखैत अपन आधार कार्डक फोटो जानि बुझि कऽ ब्लर अर्थात धुंधला कऽ देलहुँ अछि। अहाँ लोकनि स्पष्ट आ सोझ फोटो निकाली। तकर बगलमे क्लिक कऽ अपन एकटा साफ सेल्फी लिअ आ तकरा बाद नीचा देल रजिस्ट्रेशन करे बटनके छूबि दियौ। रजिस्ट्रेशनक बाद ऐप अहाँसँ स्वघोषणा करबैत अछि जे अहाँ बिहारक निवासी छी, बिहार सरकार द्वारा देल जा रहल लाभ लेबाक लेल स्वेच्छापूर्वक आधार संख्या दऽ रहल छी, संगहि अहाँ जतेक जानकारी फॉर्ममे देलहुँ अछि से सबटा सही अछि। आब नीचा हरियर रंगसँ लिखल मैं सहमत हूँ के बॉक्स छूबू तऽ अहाँक सोझाँ पुष्टि करय बटन प्रकट हैत, ओकरा छूबि लिअ। रजिस्ट्रेशनक एकटा छोट सन प्रक्रियाक बाद अहाँक मोबाइल स्क्रीन पर मुख्यमंत्री राहत कोषमे विशेष सहायता हेतु अहाँक पंजीयन सफल होयबाक सूचना भेटत। ई सूचना संकेत अछि जे अहाँक अकाउंटमे शीघ्रहि भुगतान कऽ देल जायत। अपने लोकनि समदिया डॉट कॉम चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी। अपन भुगतान प्रक्रिया देखबाक लेल अहाँ बिहार कोरोना सहायता ऐप पर जा आवश्यक सूचना ओके करी आ दहिना कात नीचा में पंजीकृत डेटा में सुधार करें लिखल बटन के छूबि अपन आधार संख्या आ मोबाइल पर आयल ओ टी पी दर्ज कऽ देख सकै छी। उम्मीद अछि जे समदिया डॉट कॉमक ई प्रयास अहाँ सब लेल उपयोगी साबित हैत। समदिया डॉट कॉम के अहिना अपन स्नेह दैत रही आ देखैत रही समदिया डॉट कॉम। धन्यवाद।